होली आबऽ वाला छै तऽ हम कोशिश करै छी जे जेहो रेसिपी अपने सबके साथ शेयर करी होलीके फेमस रेसिपी हुए। तऽ आइ हम बनेलहुँ हन कस्टर्ड, लेकिन कनि अलग फ्लेवरके बनेलहुँ। कस्टर्डके जे टेस्ट छै से बिल्कुल वेनिला फ्लेवरके आइसक्रीमके भेटत, लेकिन हेल्दियोमे कमी नहि छै। तऽ नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिलीमे अपने सब गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी। वीडियो देखलाके बाद नीक लागै तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देब आ चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। तऽ चलू वीडियो शुरू कयल जाय। तऽ एकटा बर्तन लऽ लिअ, कनि बर्तन खाली मोट हेबाक चाही, ओहिमे धऽ दियौ कनि पानि, हाफ कप छोट कपसँ, आ साथमे दूध। तऽ एहिठुना हम बना रहल छी टोटल करीब 3 पाव दूधके। ई जे हमर कप अइ से हाफ लीटरके, तऽ ओहि हिसाबसँ देख लियौ हम 1.5 कप देलियै। आओर ओहिके बाद कनि गुनगुना कऽ लै छी, सिर्फ जतेक अहाँके अङ्गुली सहि पाबै। कनि गुनगुना भऽ जायत तऽ कनि दूध निकालि लेब, हाफ कप यानि 50 ग्राम दूध निकालि लेब, ओहिसँ ज्यादा नहि। तऽ दूध निकालि लेलहुँ। आब एहिमे हमरा घोरऽके कस्टर्ड। तऽ ई जे कस्टर्ड छै से हम वेनिला फ्लेवरके लेलहुँ। अगर अहाँके एकर वेनिला फ्लेवर नहि पसन्द अइ, चेंज करऽ चाहै छी तऽ आरामसँ कऽ सकै छी। बनबऽके प्रोसेस जे छै से सिर्फ इएह रहतै। गुनगुना दूधमे बहुत बढ़िआँसँ कस्टर्ड जे छै से अहाँके घुलि जायत। तऽ एहिठुना हम टोटल 3 चम्मच कस्टर्ड देबै। तऽ 1 चम्मच दऽ कऽ बढ़िआँसँ घोरि लै छी, बहुत ही इजीसँ घुलि जाइ छै, टाइम नहि लागत। तऽ एनाही 3 चम्मच हम एहिमे कस्टर्ड देबै। 1 किलो अगर दूधके अहाँके बनबऽके तऽ 4 चम्मच देबै। हम एहिठाम बनेलियै 3 पावके, तेँ हम 3 चम्मच देलियै। एहिसँ ज्यादा कनिकबो कम नहि करब, एहिसँ ज्यादा कनिकबो बेसी नहि करब, नहि तऽ फेर दिक्कत हैत। तऽ देखू हमर कस्टर्डो घुलि गेल आर एम्हर जे छै से हमर दूधमे उबाल सेहो आबि गेल। तऽ दूध बढ़िआँसँ उबलि गेलै। दूधमे उबाल अयलाके बाद एहिमे धऽ दै छियै चीनी। तऽ एहिठुना जे छै से टोटल अहाँ 6 चम्मच चीनी दऽ सकै छियै, लेकिन कस्टर्ड छै तऽ फल देबऽके छै, तेँ हम एहिठुना 4 चम्मच चीनी देलियै। तऽ 3 पाव दूधमे 4 चम्मच चीनी देलियै आओर चीनी देलाके बाद बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। चीनी देलाके बाद कमसँ कम दूधके 5 से 7 मिनट उबलऽ देबै, गाढ़ हुअ देबै। तकर बाद धऽ देबै कस्टर्ड। तऽ कस्टर्ड देबऽके तरीका छै जे एकदम स्लो स्लो कस्टर्ड देबै, एकदम धीरे धीरे। घी तऽ देखबै जे तुरन्त अहाँके नीचाँसँ कस्टर्ड जे जरऽ लागत, पेंदीमे धऽ लेत, ताहि दुआरे जरऽके स्मेल आबि जायत। ताहि दुआरे कस्टर्ड देलाके बाद छोड़ऽके नहि छै, कंटिन्यू चलबऽके छै। कखनो अगर दूधके रेसिपी बना रहल छी तऽ दूधसँ पहिले कनि ओहिमे पानि धऽ दियौ, हाफ कप, तऽ अहाँके कखनो बर्तनमे दूध अहाँके नहि पकड़त, जरत नहि अहाँके जेहो बनाबैत रहबै बर्तनमे से। 5 मिनटसँ हमर जे छै कस्टर्ड से उबलि रहल अइ। आब एहिसँ ज्यादा नहि पकाबऽके, नहि तऽ ठण्डा भेलाके बाद हार्ड भऽ जायत। तऽ एहिठाम देखियौ चम्मचमे अहाँके कोटिंग देखाइत हैत जे कते बढ़िआँ कोटिंग छै। कोटिंगके ऊपरसँ एक बेर अङ्गुली चला कऽ देख लियौ। तऽ देखियौ दुनू मिललै नहि, यानि कि परफेक्ट बनि गेल। अहाँके एहिसँ ज्यादा गाढ़ा नहि करऽके। तऽ एहि जगहपर आब अहाँ गैस तुरन्त बन्द कऽ दियौ। गैस बन्द केलाके बाद बीच बीचमे चलबैत जरूर रहब, नहि तऽ ऊपरसँ मलाई जहन जमि जायत ने तऽ अहाँके कस्टर्डके टेस्ट खराब भऽ जायत। एहिसँ तऽ ठण्डो जल्दी भऽ जायत आ नॉर्मल टेम्परेचरपर जहन आबि जेतै तऽ 2 से 3 घण्टाके लेल हम धऽ देबै फ्रिजमे, ताकि बढ़िआँसँ जमि जाय। फ्रीजरमे नहि देबै अखन, अखन देबै फ्रिजमे। जहन नॉर्मल टेम्परेचरपर आबि गेलै तहन धऽ देने रही फ्रिजमे। तऽ देखियौ कतेक बढ़िआँ जमि गेलैए, गाढ़ भऽ गेलै। तऽ 3 घण्टा बाद हम निकाललियै। आब निकाललाके बाद एक बेर बढ़िआँसँ फेँट दै छियै, खूब बढ़िआँसँ फेँट दियौ। अगर फ्रीजरमे रखतियै तऽ बर्फ भऽ जैतै, तेँ अखन हम नॉर्मल रखने रहियै फ्रिजमे। आ बढ़िआँसँ फेँटलाके बाद धऽ देबै फ्रीजरमे 1 से 1.5 घण्टा, ओहिसँ ज्यादा नहि देबै तऽ फेर बर्फ भऽ जायत। तब तक फ्रिजमे धऽ दियौ आ बाँकीके तैयारी कऽ लै छी। तऽ बाँकीमे हम देख लै छियै सबसँ पहिले कि कोन कोन फल देबै हम। तऽ अहाँके ऊपर अइ जे कोन फल अहाँके पसन्द अइ। तऽ हम देलियै सेब, अङ्गूर, अनार आओर केला आओर ड्राइ फ्रूट्स जे देबऽके से एहिठुना अहाँ दऽ सकै छियै, लेकिन फल ठण्डा हेबाक चाही। एकदम फलके धो कऽ फ्रिजमे जरूर राखि देबै। तऽ चलू एहिठुना जे छै से कस्टर्डो ठण्डा भऽ गेलै पूरा आओर फल जे छै सेहो हम छोट छोट पीसमे काटि लेलहुँ। तऽ आब सर्व कऽ लै छियै। तऽ आब ओहिमे दऽ दै छियै ग्लासमे। तऽ सबसँ पहिले तऽ एकटा छोट छोट ग्लास लऽ लेब या कटोरी जाहिमे अहाँके लगबऽके सर्व करऽके। तऽ एहिठुना जे छै से कस्टर्डो आब 1.5 घण्टा भऽ गेल छलै तऽ निकालि लेलियै। तऽ बहुत हद तक जमि गेल छै। ओहिके बाद फर्स्ट लेयर जे छै से कस्टर्डके लगा देबै। एकदम ठण्डा ठण्डा कस्टर्ड छै तऽ फर्स्ट लेयर कस्टर्डके। ओहिके बाद ऊपरसँ हम धऽ दै छियै केला। तऽ अहाँ ओहिके बाद सेकेंड लेयर जे छै से फलके लगबऽके छै। तऽ केला, सेब, एहिठुन हम दऽ रहल छी सेब, सेब जे फल अहाँके देबऽके, संतरा, कीवी, जे अहाँके पसन्द अइ, जे बच्चा सब पसन्द करै छथि सब दऽ सकै छियै। अपने सबसँ एक रिक्वेस्ट अछि, अपने सबके अगर वीडियो नीक लागै तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देब आ कमेंट्स कऽ कऽ जरूर बतायब जे केहन लागल वीडियो। थर्ड लेयरमे जे छै से फेर धऽ देबै कस्टर्ड, लेकिन आब जे छै से ग्लासके फुल कऽ देबै, सिर्फ हल्का खाली रखबै, बाँकी कस्टर्डसँ फुल कऽ देबै। ऊपरसँ टूटी फ्रूटी या ड्राइ फ्रूट्स अहाँ जे देबऽ चाहै छियै से जगहपर दऽ देबै। हल्का हल्का ग्लासके हिला देबै ताकि बराबर भऽ जाय कस्टर्ड। टूटी फ्रूटी देलाके बाद सीक्रेट इन्ग्रीडियंटके बारी। तऽ ई छै वनीला आइसक्रीम, जे एकदम सिम्पल वनीला फ्लेवरके जे आइसक्रीम आबै छै, धऽ देलियै। तऽ लिअ, ठण्डा ठण्डा एकदम कस्टर्ड वनीला फ्लेवरके बनिकऽ तैयार भऽ गेल। तऽ वनीला आइसक्रीम एहि दुआरे कनि ठण्डा रखने रहियै कस्टर्ड जे तुरन्त गलै नहि। ऊपरसँ धऽ दै छियै टूटी फ्रूटी। तऽ सब किछु ठण्डा छै, आइसक्रीमो ठण्डा छै, कस्टर्डो ठण्डा छै, फलो ठण्डा छै, तकर की मजा हेतै से तऽ अपने सब बुझिए रहल छी। अगर हमरासँ पूछो, हम बनेलहुँ हँ तऽ टेस्ट सचमे बहुत ही गजब छै। तऽ एक बेर अपने सब जरूर ट्राइ करबै घरमे। बहुत बेर कस्टर्ड बनेने हैब, लेकिन अहू तरीकासँ बना कऽ देखबै, बहुत ही अलग लागत टेस्ट। अहाँके लगबे नहि करत जे कस्टर्ड खाइ छी, एकदम आइसक्रीम फ्लेवरके लागत, बहुत ही नया लागत। तऽ अपने सब जरूर ट्राइ करबै एक बेर बनेला। फेर मुलाकात हेतै नया वीडियो, नया रेसिपीमे। तब तक बाय बाय।